भगवान, सब दुख हमरे दऽ देला। नहि, एक तऽ हमर केहन घर छल, केहन घर भऽ गेल। ओहि जन्म हम बुझाय कोनो चूक केने रहियो, भगवान कोन एहन गलती भऽ गेल से एहन सजाय देला। एकटा हमर बेटा हबे, सेहो हमरा बसमे नहि है। सब घरके काम काज सब हमरे करऽ पड़ै हबे। जवानी तेरी बिजली की तार है, जो 20 तारीख से चले आ बुखार है। बाप रे बाप, कते रौद है। जाइ छी घरे, आ खैबै आ पीबै, आ होतै तऽ सारके फेरो अयबै साँझमे। घरे खाना बनैले होतै कि नहि होतै? जाइ छी पहिले घरे। अय बुढ़वा, खाना बनली नहीं अखन देख ल। आय रे, तू हमरे उल्टे कहै छै खाना नहीं बनलै? तऽ केकरा कही से कह, केकरा? रे, जकरा घर में तोरा सन सन बेटा रहतै, ओकरा बाप के ई दशा होतै? तऽ बाप के नहीं होतै तऽ बेटा के होतै? आय। रे रे, आइयो पी के लेगा आय? हाँ। अतबा टा उमेर में जे ई नशा पानी जे करै छै, जे ई शरीर के की दशा होतौ से कहता। हौ, हम नाशा नहीं कैले छियै। छलो मतारि एकटा जिंदा, कते सुखसँ जैसे सब गोरा रहै छलै, आ मतारिके जाइते जैसे तो जैसे मतलब एहन बिगड़ि गेलै एके बाजी। ओते समझबै छु बेटा रे, नशा पानी नहि कर, तऽ तू बात नहि बुझै छै। आ देख बुढ़वा, भोरे भोरे हमर दिमाग जे खसकलो तऽ ठीक नहीं होतो। तोरा मन में हो कथी से कह ना। सुन न बेटा, हम आब जैसे नहि सकै छियै। आब तू एना कर, ससुरारि जो आ तू कनियाके विदागरी करा के ला। कम से कम घर के तऽ काम धंधा करती तऽ हमरा तऽ कम से कम आराम होत एक रति। कते तू कामे करी छा जे थाकि जाइ छौ? रे छोड़ न उ बात, हम कहै छी तू जो कनियाके विदागरी करा के आनि दे हमरा। हम अखन नहीं आनबो। तऽ अखन नहि अनबै तऽ हम नहि सकै छियौ आब काम करऽ मे। हौ, केहनो क के कर न, ताले रह न दो ओकरा ओइया। हम नहि जनै छी कुछो, तू हमरा आनि देबै तऽ आनि दे, आ नहि तऽ खाना के अब तो घर में रह के खाना बनो आ सब काम कर, आ बहरा नहि जो तू। एहिके मतलब खाय लागी नहीं बनेले छो? नहि बनल हो अखनी खाना, आब जेबे करै छलियै बनाबऽ। अच्छा ठीक है, ला हम जाइ छो लाब। हाँ जो, कनिया के जैसे लके आ विदागरी करा के। घरी रहिया। हे भगवान, ई छाड़ा के कतबो समझबै छी तऽ बात नहि बुझे। जुआन बेटा भऽ गेलै, कुछो कहिए एक थप्पड़ मारिए दोहरा देलक हमरा तऽ हमरो इज्जत प्रतिष्ठा चलि जाय। कुछो कहै छी बाते नहि बुझी, एको रति टेरबे नहि कर। जाइ छी आब खाना बनाब। ई भाभी, पिलुओ है एहिमे? देखियौ तऽ। नहीं है पिलुआ, तो बच्चे है बोरी, पिलुआ केना हो जते? हमरा लगल पिलुआ है। सब पत्रक सबके पन्नीक में राखे पड़ते। हाँ, तोड़ तोड़ के पन्नीक में रख दियौ। आ इहो अखन तक ले कहाँ आयल? कभी गेल गो भैया? भोरे। भोरे गेलै उ उ ना हबा फेकना। हाँ। से कहाँ दून छली, पानि काटि लेले अपना खेत में के। पानि काटि लेले रहली? हाँ, उ सब तऽ आरो आगि मुतैत रही जभी तभी। बुझाइत रही ओकरे सबके पूरा बपौटी है, तेहने बुझाइत रही। एक रत्ती उ सब विचार नहीं करी है जे खेत में धान अथी होतै, आ पानि काटि काटि लैत रहै है। अपना स्वार्थ के लागी सब करैत रहे। ए पर साल ना देखलियै, लहरी खोबार आरि के छाटि लेलकै। तेहन उ सब है से। आब ओकरा सब लेखा के जाइ हेट पर तऽ मारि मारि दबल कर, ओते के सकै है? ओकरा से झगड़ा करे में जीतबै अहाँ? सुनू ने, बोरी के भुजिए बना लेब, तरकारी नहीं खाइत रहे अहाँके भैया। तऽ भुजिए बना देब, आलू बोरी के भुजिया। आ चलि अयती सवेरे सकाल नहीं होतै, खाना धिपले धिपले खा लेतै। रुकू, धऽ दै छी ताले। धऽ दियौ। लुए भाभी, आ कर देलियै। जमौरा करी है एकरे सबके खेत पथार है ये कतऽ गेली नहीं कथी में कहै छियै सुनू तऽ देखी तऽ फेकना के हम तऽ साँझे में काल्हि देखली हम देखू कथी तऽ बात नहीं भेल कहे यही दौड़ दौड़ घरे कहे वही कहती ना आइए तो मुँहे से नहीं हम कहबै कि मार मर्दम कर जी ओकरा सबसँ उ सब है सीधे भीड़ के जे हमरा है आठ गो लाठी केकरो से ना हम कम छी सीधे जाइ छै हमहूँ कहली तऽ हमरो जोरे सीना में सीना लगा के अथी करी है पौरो साल खोभल आरी काटि की भेलौ लेलकै भैया कला हल्ला करै छौ दूर कथी कहियौ कैला हल्ला कर जियौ भौजाई काल्हि खनी कहलकौ देखलकू सामने में आ भौजाई के सामने में पानी निकाललकू तऽ ना कहलकौ आ राति में हमरा कहलकू भैरे राति में पूरे खेत के पानी बहा लेने अहूँ जाके काटि नहि देलियै तऽ हाँ तू अब बदला लहो ना जे ओकरा सबसे सकब जे हम बदला लेब जे मन में अबै छै से बजै छै से तऽ उ सब झगड़ा बहुते करैत रहै झगड़ा होई उ सब साँझ में जा काटि देबी अहूँ एक हाथ। हाँ सब पानी पानि केते है जे काटि देबै ओकरा में के ओकरा में के जतऽ पानी जाय। कटै छी मारि खाइ के है ठीक है बेसी अथी नहि करू गोर हाथ धो आ खाना खा लू धीपले धीपले भऽ गेलै खाना हाँ हम काट दै छियै गोर हाथ हुआ ले नहाबैया हाँ निहा लै छी कनिका नहाओ तऽ नहाओ सार सबके आइ दिन से अइबे नहि करबी की है कतऽ गेलै है करी किया हे गे नहीं सुनाई आओ निकल लो बाहर है कतऽ गेलै वही तो अरे बा हम अयली घरमे ई निकलली बाहर आ गमाइ गमाइ कऽ के घुसि गेली भीतर ये कतऽ गेलियै बुझाइ थुथुर केहन थुथुर के धिया पुता है, बाप रे बाप या मेहमान के ला ना बैग सब केना अयलियै आ गोर लागै छियै ए निके रहू बैग धरियौ ना तऽ ठाढ़ भऽ जाइ छियै अब बैग तैग नहीं धरे पड़ता है अथी जा है, चल चल घरे जा केना बोलै छी ने माना हा अरे केना कथी बोलै छियै फालतू आदमी से हम बात नहीं करै छी हटू ए तोरा कथी कहै छु चल ना घरे आइए केना तब देखबी छु तोरा आ ये मेहमान दिने देखार दारू पी लै छै हिलडोल हिलडोल करै छै आबै छै ससुरारि आ दारू जे पियै छी तऽ हम अपना बाप के कि अहाँ बाप के हे आय। एना नहि बाजू आब तोर हे रुक चल ग- रुकू अखने एकरा भैया के हम बजा दै छी रुकू अहाँ ए भैया के बजाओ चाहे सैया के बजाओ कथी उखाड़ ले ए अहाँ गोर हाथ धोइ छी आ अंगना में तमाशा होइ है अंगना में कथी भेलै अंगना में के ये मेहमान अइले एते दारू तारू पी के तऽ नटंकी करे अंगना में से मालूम है अपन मेहमान हाँ अभी आलिया हाँ लक्ष्मी के कही जाए चल ना दारू पी ले है नौटंकी करी हब घरे बाहर अंगना में कथी देना सुनै छी चल बता 10 बाजी कहियो तऽ ठेकी है आई गे तोरा जे एते दिन से ये छोड़ देले छियौ तऽ लोल बहस गेल हौ आय तो हम कहली अहाँके छोड़े लगी अहाँ अपने दऽ अयली ना यार मुँह लगेबे आय मुँह लगेबे हम कहाँ मुँह लगबै आ छियै फेर मुँह लगबे फेर मुँह लगबे जाबे के नहीं जाबे घरे तू भैया के आबऽ दियौ ना चल कपड़ा फेंक कर जल्दी आहा ए मेहमान गोर लगै छी भैया ए, तेरी के पहन ये पहले हाय अपना आप के संभालू ना आ हम जे पूछे छी ई नटंकी कैलक देखी तो देखी तो हम तऽ सम्हारे में छी ए अहाँ अपन सामान में रहू नहीं नहीं अहाँ अइली है बड़ बढ़िया मेहमान एक तऽ फोन न कैली है अब ते बैग तक टंगनाइ छी आ मारपीट करै छियै गाड़ी बात दै छी निमन लगैया हम एकरा मारपीट कैलियै ये अखने तऽ एहन छूटल छूटल बात कहले जे कुछ कहे के नहीं भौजाई गेलक कहे हम निहाइत रहली गोरा धोइत रहली तऽ कहै छी कि मेहमान अलियै जे मन होइ छै से करी है जे हम एकरा घरे लऽ जाय लागी अयलियै यौ तऽ घरे लऽ जाय ला अयली तऽ हम कहाँ कहै छी रे रखब कते बढ़िया अयली है रातिमे रहू काल्हि सनेस बारी पका देबै अहाँके आदमी है लऽ जेबै रह उहो वाला काम हम नहीं करै छी बुझल गेलै तऽ अखन केना ओरियाल पोरियाल होते अब एते दिन के बाद एती ना नहीं तऽ खलिया हाथे पठैया जेना होय तेना हम अखन लऽ के जेबै तऽ जेबै यौ अहाँ पहिने बात बुझू ने कथी कहैए से कथी कहै छी कहू आय भाई रहू आ काल्हि सबेरे विदा कऽ देब हम कहै छी आइ भरि नहि रहब काल्हि सवेरे विदा नहि करब अखिनते कऽ दू है अहाँ बात केला ने बुझै छियै है बात हम कैला नहीं बुझै छियै। केहन आदमी हियै? दारू तारू पी के ई सठिया गेल है आ ये ने मन दिन राति एना पी कर रहै छी अहाँ फिट। एहने पी नहीं कर नहीं, एना के कहै छै फिट फाट रहबै तऽ अहाँके तऽ दुनिया चलत। तऽ चलते ना। देखियो कुछो ठीक है, अहाँके चल आइ आराम करू, नाशा बहुते करै छी, नाशा में छी, काल्हि खनी एकरा लऽ के चलि हम कुछ नाशा नहीं छी कैले, बुझल गेलै? यौ अहाँके बात बुझि गेली, ठीक है, अहाँ आराम करू, काल्हि खनी लऽ जायब। हाँ काल्हि चलि जायब। चलि जायब काल्हि। सार नहीं तऽ तखन से कहै छी अब यौ यौ मैं कि आइ विदा करा दू तऽ दिमाग में नहीं घुसिए बात। आय हमर आदमी है, हम अखन लऽ जेबै चाहे 12 बजे राति में लऽ जेबै, ओहिसे तोरा कोन प्रॉब्लम है? गे my गे my, केना करी रे गे करऽ लगलै। अब ई अपना होश में ना है मेहमान, हम बात बुझू ना यौ। नहीं नहीं रुको अहाँ अखन। अहाँ नहीं बात बुझबै? आय अहाँ नहीं बात बुझब? आप कहू। यौ कहै छी कि आराम करू, काल्हि खनी चलि जाय, राति में आ जेबै। राति में हम अहाँ सब ल 5 मिनटो नहीं रुकब। अहाँ नहीं रहबै? बुझल गेलै? अहाँ नहीं रहबै? नहीं रहबै। तऽ ठीक है, अहाँ के आदमी है, अब अहाँ राति में ल जाओ कि भोर में ल जाओ? ल जाओ ल जाओ। आ जाओ कपड़ा पर से काल्हि जैती तऽ जा तो जा चमेटा जे मन होय से बाज गई, कपड़ा से जा तू। सैंटी छियै। एक बोली में कहै छी तऽ बाते नहीं। चलू चलू आबै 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 आबै। अहाँके हम कहै छी मेहमान, एना जे अहाँ जे करै छियै, घिनाबै छियै, नीमन लगैया? हम पूछै छी अहाँ से, हम घिनैली? कते दिन एना दारू तारू पीबै आई? अब शादी बियाह भऽ गेल। उठू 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 उठू, चलि अलै। हाँ चलि अलै, चलि आयल, चलि जाउ जब अहाँ देखै छी उठो नहीं सकी त हमरा लऽ कथी जोती? केना के लऽ के जाब? आइ चल उठा के लऽ जाउ माथा पर। जाउ ना, जाउ ना, स्थिर से जाउ ना, यहाँ तक जाउ, नीक से जाउ। देखी देखी तऽ करै छै केना, या बजै छै केना, चलै छै केना। हमरा तऽ डर लगे कतौ छोड़ो नहीं देऊ ओकरा। सार लहंगरा है, लहंगरा खानदान में छोरी के बियाह भऽ गेलै, कुछो न बुझै छी आगि पानी। घर दुआर नीक रहे ओहि सोच के शादी बियाह कऽ देले, तऽ केते खत्म मिलल। छोड़ दियौ ना, छोड़ दियौ ना, सार के कै बजे पुगती नहीं पुगते अथी कर दूर, हमरा निहाय दू, जाओ बेरिया भऽ गेलै।